अहाँ सब गोटे के प्रणाम करै छी आ मिथिला भनसाघर चैनल में अहाँ सबके खूब खूब स्वागत करै छी। चलू फेर मिथिला भनसाघर में अपना सब आइ पाव बनेबै। बहुत ही साधारण विधि से ई पाव के रेसिपी हम लए के एलियै ये। आब अपना सब घरे में पाव बनेबै। एकरा खातिर कोनो बेसी तामझाम नहि करय पड़तै, बहुत आसान विधि से बनतै। चलू फेर बनाबै छियै पाव। एकरा खातिर अपना सबके एहिठिन 1 कप हल्का गर्म दूध लिअ पड़तै। हल्का सुस गरम दूध 1 कप लए लेबै और 2 चम्मच एहिमे चीनी ऐड करबै, 2 चम्मच चीनी और 3 चम्मच ईस्ट। सबके बढ़िआँसँ एहि दूधमे दए कऽ मिक्स कए लेबै। खूब बढ़िआँसँ मिक्स करैके बाद अपना सबके एकरा 5 मिनटके खातिर छोड़ि दिअ पड़तै और 5 मिनट ताले एकरा छोड़ि देबै। आ इधर जे छै से अपना सब 3 कप मैदा लेबै। 3 कप मैदा लए कऽ खूब बढ़िआँसँ चालिके राखि लेलियै हन। आब एहिमे जे छै से 1 कप करिके मैदा देने जेबै, मिलेने जेबै। तऽ 5 मिनट एकरा भए गेलै। अपना सबके एहिमे 3 कप मैदा दए कऽ और स्वादानुसार जे छै से नमक, स्वादानुसार नमक दए कऽ मिक्स कए देब। हम एहिठिना आधा चम्मच नमक दए रहल छी। दए कऽ खूब बढ़िआँसँ एकरा जेना अपना सब आटा सानै छियै पूरी पराठा बनबै खातिर, बिल्कुल तहिना खूब बढ़िआँसँ नरम आटा मिक्स करि लेब। खूब बढ़िआँसँ मिला कऽ जे उतनेमे जितनामे दूध आओर देल छै ओहीमे अपना सबके खूब बढ़िआँसँ मिक्स भए जेतै। खूब बढ़िआँसँ एहन मिक्स भए गेलै। आब जे छै से एक सार जब भए गेलै, गुलिया बनिकऽ लोइ बनिकऽ तैयार भए गेलै। आब एहिमे जे छै से घी, एहिठिना जे छै से हम शुद्ध घी 2 चम्मच अपना सबके प्रयोग करऽ पड़तै। घी जे दए देबै खूब बढ़िआँसँ आ फेर एकरा खूब बढ़िआँसँ मिलेबै। मिलबैत मिलबैत ई सबटा घी जे छै से ओ मैदामे ऑब्जर्व भए जाना चाही। सब घी जे छै से मैदामे घुसि जेतै। दए कऽ एकरा खूब बढ़िआँसँ मिक्स करबै। कमसँ कम 20 मिनट एकरा खूब बढ़िआँसँ मरदबै। जितना मिक्स करबै, जितना मिलेबै एकरा, उतना ही नरम आओर फ्लफी अपना सबके पाव बनतै। घी जे छै से पिघलल जेतै आओर एना एना मिलेने जेबै, मिक्स करने जेबै, भीतरमे मैदामे घुसल जेतै। खूब बढ़िआँसँ एकदम सॉफ्ट डो बनिकऽ अपना सबके तैयार भए जेतै। आब जे छै से खूब सॉफ्ट बनि गेलै। एकरा जे छै से उठा उठा कऽ खूब बढ़िआँसँ मिलेबै आओर ऊपरसँ लए कऽ नीचाँके तरफ मोड़बै। ऊपरसँ पकड़बै, नीचाँ मोड़बै, एहिना बढ़िआँसँ ऊपरसँ पकड़ि कऽ नीचाँके तरफ लए जेबै आ तब गोल बना कऽ डो राखि देबै बर्तनमे आ ऊपरसँ जे छै से घीसँ ग्रीसिंग कए देबै। खूब बढ़िआँसँ घी लगा कऽ आ तब एकरा झाँपि कऽ अपना सबके आधा घंटाके लिए एकरा छोड़ऽ पड़तै। आओर आधा घंटा छोड़ि देबै जब, ओकर बाद हैया एकरा उठा कऽ देखियौ कतेक बढ़िआँसँ फूलि गेलै, ऊपर चलि एलै हन। एगो गुलिया रहै से बॉल पूरे भरि कऽ ऊपर चलि एलै। आब देखो पंच करैके बाद केना भीतर जाइ छै। खूब बढ़िआँसँ अपना सबके ई जे छै से रेडी भए गेलै हन पाव बनबै खातिर। आ फेर एकरा खूब बढ़िआँसँ पंच कए कए कऽ आ 15 से 20 मिनट तक आओर मरदबै। आओर जब मिक्स करबै एकरा तऽ आओर नरम भए जेतै। ई खूब बढ़िआँसँ मिक्स करि कऽ 15-20 मिनट खूब बढ़िआँसँ मिक्स करि कऽ एना नरम डो तैयार करबै। आ तब ई सब जितना छै डो ओकरा 2 भागमे अपना सब काटि लेबै। आ काटैके बाद जे छै से 2 गो अलग अलग गुलिया बनतै। आधा आधा बराबर साइजमे काटि लेबै आओर ओकर बाद जे छै से 2 गो गुलिया बनि जेतै अपना सबके अलग अलग। आ एकर डो तैयार करि लेबै एगो आओर खूब बढ़िआँसँ एकरा जे छै से साइड कए कऽ राखबै। फेर दोसरके डो तैयार करबै। आब तैयार भए गेलै। आब एकरा अपना सब एना एक बेर बीचसँ काटि देबै आ फेर जे छै से एकरा कोना कोनी काटि कऽ 6 भाग अपना सबके बनेबै। तऽ इक्वल भागमे 6 गो पीस बनतै। एगो डोमे सँ 6 गो पाव बनतै आ दोसर डोमे सँ 6 गो बनतै। तऽ टोटल 12 पाव अपना सबके तऽ बनिकऽ तैयार छै। आ मोल्डमे 12 गोके जगह छै तऽ 12 गो पाव एहिमे एक साथ बनतै। मोल्डके खूब बढ़िआँसँ घीसँ ग्रीसिंग कए देबै चारू बगलसँ आ तब जे छै से एहिमे गुलियाके घीसँ एक रत्ती हाथमे घी लगा कऽ खूब बढ़िआँसँ गोल गोल कए कऽ डो एहिमे एक साथ सजा देबै। 12 गो गुलियाके एक साथ सजा देबै खूब बढ़िआँसँ एहिना कऽ सजा कऽ। तकर बाद एहिमे दूध छियै, दूधसँ ग्रीसिंग कए रहल छियै। दूध जे छै से नॉर्मल दूध छै, नहि बेसी गरम नहि बेसी ठण्डा। खूब बढ़िआँसँ ब्रशसँ सभटा डो पर लगा देबै बढ़िआँसँ चारो दिससँ। आओर ओकर बाद जे छै से एकरा झाँपिकऽ राखऽ पड़तै अपना सबके आधा घण्टाके लिए। तऽ एकरा मतलब एयर टाइट करना छै, तऽ सबसँ बढ़िआँ पॉलीथीन हम ये पॉलीथीनसँ रैप करिके खूब बढ़िआँसँ एकरा बन्द कए देलियै आओर 30 मिनटके लिए छोड़ि देलियै। 30 मिनटके बाद देखू हैया एहन भए गेलै। आब जे छै से ई बेक करै खातिर पूरी तरहसँ रेडी छै। तऽ ओवनके पहिने प्री हीट कए लेलियै आओर प्री हीट करैके बाद जे छै से 180 डिग्री टेम्परेचरपर 20 मिनट खातिर लगा देलियै हन। 20 मिनटके बाद अपना सबके पाव बनिके रेडी भए जेतै। 20 मिनट भए गेलै, पाव निकालै छियै। ये देखियौ कतेक सुन्दर पाव अपना सबके बनिके रेडी छै। आब जे छै से एकरा घीसँ ऊपरसँ ग्रीसिंग करि देबै। फेर बढ़िआँसँ ब्रशसँ चारू दिससँ घी लगाकऽ सबटा घी आओर बटर, बटरो एहिठिना यूज करि सकै छियै। हम जे छै से अपन शुद्ध घी एहिठिना यूज कए रहल छियै। खूब बढ़िआँसँ घीसँ ग्रीसिंग कए देबै आओर एकरा जे छै से हल्का गीला करिके टावलसँ झाँपि देब, आ नहि तऽ टिश्यू पेपर हुए तऽ ओकरो हल्का गीला करिके टिश्यूओ पेपरसँ झाँपि सकै छियै आओर आधा घण्टाके लिए छोड़ि देबै। आब ई पाव अपना सबके खाइ खातिर तैयार छै। हे देखियौ आब कतेक बढ़िआँ बनलै हन। आब जे छै से एकरा सबके सबसँ तोड़िकऽ अलग अलग करि देबै सब पावके। तब पाव भाजी बनाबू, ओना खाउ, जेना मोन हुए तेना खाउ, बहुत स्वादिष्ट बनै छै। हे देखू हमे दबेबै ने तऽ फेर फूलिकऽ ऊपर चलि एतै। हे देखू दबाबै छी, हे देखू कतेक बढ़िआँसँ फूलिकऽ फेर ऊपर चलि आबै छै। बहुत सॉफ्ट बनल छै। हे तोड़ियोके हम देखा दै छी। हे देखू कतेक सुन्दर, कतेक फ्लफी पाव बनल छै अपना सबके। बहुत सुन्दर, बहुत स्वादिष्ट बनै छै। एक बेर बनायब ने तऽ बार बार बनाकऽ घरेमे पाव खायब। उम्मीद छै हमरा ई रेसिपी अहाँ सबके बहुत नीक लागल होतै। कनियोटा यदि नीक लागल हुए आओर अहाँके किचनमे किछु सहयोग मिलल हुए ई पाव रेसिपीसँ, तऽ जरूर एकरा लाइक करबै, शेयर करबै, कमेंट्स करबै आओर पेजके बेसीसँ बेसी फॉलो करबै आओर हमर चैनलके सब्सक्राइब जरूर कए लेब। फेर मिलबै अगला वीडियोमे अगला रेसिपीके साथ।